कनिया। हाँ बाबूजी, कहथिन ना। देखियौ, बेटा हमर फोन केलकै, बुझलियै, दिल्ली से। कहलकै, बाबू, हमरा बहू के जे बिदागरी करा कऽ लऽ आबऽ। ताहि दुआरे अहाँके बिदागरी करा कऽ लऽ जा रहली हन, बुझलियै? ज्यादा दिन जे लैहरमे रहबै तऽ मान सम्मान सब खतम भऽ जायत। हाँ हाँ आ यहाँ जे है, तुरंते उठि खड़ा होइ छी आ लैहर भगै छी का। हाँ, हेलो, हाँ। केकर केकर फोन एलै? नहीं नहीं, जा रहल छी, अभी रास्ते में छी। स्कूल पास कैली है स्कूल। हाँ, स्कूल से कनिए आगे। बुझियौ। अच्छा, ठीक ठीक। समधिनी फोन केने छै? हाँ हाँ, माय छलै, कहलकै कि कहाँ हाँ। बेचारी के आने से लागल होतै ना कि हमर बेटी पहुँचल कि नहि पहुँचल। होय है का, होय है, गार्जियन तऽ फोन करबे करतै का। चलू। हाँ, आब जे बाबूजी, देखू, चलखिन। अहाँ उठि खड़ा होइ छी आ सीधे लैहर भागि अबै छी का। जिंदगी अहाँके जे है सासुरे में बिताबे के है। सही बात छै। बुझलियै? बाबूजी, हाँ। हाँ, तऽ ओतऽ रहबै बसबै तब ने जे है अहाँ जे है अहाँके ओ जगह नीक लागत। हाँ हाँ आ घड़ी घड़ी लैहर चलि अबै छै से किया चलि अबै छी का? आ ओहि दुआरे हमरा बेटा 50 गो बात कहैया। आगे बढ़ गेल छी, आगे बस बिट्टी नहीं है, चौबटिया रास्ता। हाँ, अरे। ओ। पेठिया जे लगै छै, हाँ, ओहे वाला गाछी ओहिठाम। हाँ, ओहि ओहिठाम तने जाइ छी। हाँ, ठीक। अरे, केकरा ई सब बात बता रहलियै हँ? माय के बता रहल छियै। माय कहै छै कि कोन रास्ता दन जाइ छी, कते देर लगतै पहुँचे में। बुझा। ताहि दुआरे। बुझा। हाँ। तऽ बस बिट्टी सबके बारे किया कहै छै का? आँय? नहि। गुंडो आवारा भऽ सकै है का? आँय? अच्छा, ठीक है, ठीक है का। आँय, ड्राइवर साहब, जल्दी चलू। कनी लेट भऽ रहल है। रोकथिन ना। की भेल, की भेल? बाबूजी, कनी बाथरूम जाय। 5 मिनट जेबै? आँय, जाओ जाओ, 5 मिनट जाओ आ जल्दी आयब। ठीक छै। जाओ। आहा। कते देर से हम पीछा करै छियै तोहर, आँय? अरे, कते देर से पीछा करै छियै? केना रोकतियै तोरा? तब लोकेशन बतबै छलै कि हियां पर छी, हियां पर। कते देर से सीटी मारै छै, पी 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 कर रहल छै। तू छै, तू जे भागल जा रहल छी, आँय? भागल छै तऽ गाड़ी वाला छलै तऽ बुढ़वा छलै, फिर की करतियै? लोकेशन तोरा बतबै छै, तू पीछे रह जाइ छी। तोरा गाड़ी के पीछे पीछे कने चले जाबे लगा। तऽ गाड़ी के पीछे पीछे एलियै है ना? केने आँय? आगे से जेबी तऽ बुढ़वा देख। पीछे से गाड़ी पीछे घुमा से। दे, गाड़ी घुमा पहिले, बुझली? चल, जल्दी चल। आ ये है तऽ ट्रेन पकड़ के भाग जा। चलो, गांव से भाग जा, पकड़ा जा। अहाँके पुतहु कहाँ गेलियै? उठू ने। आँय? कहाँ गेल? अरे तोरी बहिनी। आँय? पुतहु हमर नहि हमरा एलै। सवारी के लेट हो जाए, हम वहीं दऽ के रहब। तऽ पुतहु हमर अभी तक गेलै नहि। अब अहाँके पुतहु गेल, कहाँ गेल, नहि गेल? अहाँ कहलियै 2 मिनट में अबै छी, अभी तक नहीं आयल। अच्छा, ठीक है, ठीक है, आ रुकू, देखै छी हमर पुतहु। जल्दी देखियौ, हम जायब भाड़ा में ना। हाँ। कनिया छियै, ए कनिया। बुझियौ, बुझा है दूर चलि गेलै, निकास बारी करे दूर चलि गेलै का। आइ, ये कनिया छियै। बुझियौ, कोन बस बीटी में घुसि गेलै। कनिया, ए कनिया। आइ रे तोरी बहिन। ये पुतहुआ छियै ये। किधर भाग गेलै रे भाई, किधर भाग गेलै का? आइ दिन समय खराब है का। अगर कुछो भऽ गेलै हमरा पुतहु के संगे होनी तऽ बेटा हमरा जिए नहि देत, ललेठी चाटि कऽ मारि देत का। आइ ये कनिया छियै। ला गेलै, हमरा के लेट हो जाए गाड़ी लऽ के। आब कतऽ है, नहीं है, हम जाइ छी अपन। अहाँ रहू अपन, अब ये पकैत रहू, हमरा ओहिसँ मतलब नहीं है। बाप रे बाप, पूरा गाछी में से खोजि के एलियै, जंगल झाड़ में से पुतहुआ हमरा कतौ नहि मिललै। कहीं कहीं कतौ भागि तऽ नहि गेलै? आइ, कोइ लऽ कऽ तऽ अपहरण तऽ नहि कऽ लेलकै? आइ, जाइ छै टेम्पू वाला के कहै लए, जाइ छै टेम्पू वाला के कहै लए। आइ सॉरी बहिनी, टेम्पू वाला कतऽ चलि गेलै का? बुझियौ, बुझाइ लेट होइ छै तऽ टेम्पू वाला छोड़ि कऽ भागि गेल हमरा। टेम्पू वाला छोड़ि कऽ भागि गेल। हे भगवान, हम कतऽ जायब? हम तऽ लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। ये पुतहु आहा गे, अब हम के ना बेटा के जवाब आ देबे करबै। भऽ सकैए हमर पुतौआ कहीं घुमि कऽ नैहर गेल होय। आँय जा दियौ, जाइ छै समधिनिएसँ पूछै लए जे बेटी अहाँके भाय के आयल हँ तऽ। कनिके गाँव घरमे बैस गेल छलहुँ, अबै छी बस तुरंत पहुँच गेलहुँ, 5 मिनटमे या एलहुँ। हँ एलहुँ भाय तुरंत। साहेब। हेलो, हँ 1 मिनट अबै छी, बस रोक राखू फोन। हँ कहली हँ कि एकटा नई नवेली कनिया के देखलियै इधर जाइत। एगो छौड़ा संगे देखलियै मोटरसाइकिल पर इम्हर जाइत, आ बहुत हॉर्न मारिते जाइ छलै, पी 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 पी, सीधे जेना बुझाइ छलै एक्सीडेंट छौड़ा के करतै। संगे? हँ। बाप रे बाप, बाप रे बाप, पातरे छितरे होतै। हँ पातरे छितरे छलै। माय गे माय गे, हमरा पुतहुआ छलै रे, बाप रे। यौ हमर पुतहुआ के लऽ के भागिए से अहाँ कतऽ जाइ छलियै, कतऽ से लऽ कऽ भागि गेल? यौ बिदागरी करा कऽ जाइ छलियै। हँ। बुझलियै? हँ। अपन अपन पुतहुआ के लैहर से बिदागरी करा कऽ अपना गाँव लऽ छलियै कऽ। हँ। बुझलियै? ढोढ़ाईपुर। हँ। आ से देखियौ कहलकै 5 मिनट जाइ छी बाबूजी, 5 मिनट। हँ। हम 5 मिनट जाय देलियै का। हँ। आ से रास्ते से बुझियौ गायब भऽ गेलै का। कतऽ भागि गेलै? हमरा बुझाइ है हमर पुतहुआ आँय हमरा यार बुझाइ पियार है। कोनो रखने छल का। हमरा बुझाइ है उहे छलै, ओ एना गाड़ी चलबै छलै ताहि जकाँ जेना उहे छलै एक्सीडेंट भऽ जेतै तुरन्ते। हाँ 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 हाँ। हाँ। ओ बहाना मार के धोथिया जे है निकास बाई कोइला निकलल। हाँ। आ यार के बजा के बुझाए भागल हन। भागि गेल तहन। यार के उहे बजा के। छलै, उहे छलै तहन। जाइ छै समधिनी के बेसी कऽ देबै। हाँ जाउ जाउ जाउ। बाप रे। दाय गे दाय, एगो बेटी छल दर दुनिया आ घर में रहे छल तऽ कते सुंदर लगे छल। आइ हमर समधि अयलक, हमर बेटी के बिदागरी करा के ले गेल, से हमर घर पूरा सुना सुना हो गेल हन। एतनी नहीं नीक लगे, मन नहीं लगे एको रत्ती बेटी के बिगर। भगवान करे, भगवान भगवती करे हमर बेटी के घर नीके नीके बसे, ससुरा में अच्छा से रहे, काम धंधा सब करे, सास ससुर के मान हाँ, आदर हाँ। करे। हाँ बौआ। दाय के बड़ा बिदागरी भऽ गेलै, चलि गेलै दाय। हाँ रे बौआ हो गेलै। तू कहाँ छेली? तोरा जा दाय दियै। खोजे छेलो। सानी पानी लगाबै छलियै माल के, बुझलियै? घास काटि के एलियै हन, कुट्टी उट्टी काटि के सानी पानी लगा के एलियै हन। हम कहलियै जाइ छी हमर बहिन के बिदागरी होतै, ता तक चलि गेलै दाय। अयती रे तू? हाँ दाय तोरा कते खोजे छलो, भैया अयते तब जेबै, भैया अयते तब। अच्छा। साँझ पड़े के चलते समधी बोले समधिनी जाइ भने छियै चलि गेलै। सबेरे। भने चलि गेलै, साँझ पड़ि जाइ है, केना बहुते दूर न जाय पड़ै आ है। तू देखै छी बौआ रे हाँ, कते दिन जाय समय पड़े खराब है। छै, भने समय से ओते तऽ हम फोन पे गप कऽ लेबै, आ नहि तऽ जाके भेंट उट कऽ लेबै कहियो, बौआ है ना? अभी नहि बा जाइए, अथी 4-5 दिन के बाद बाप रे जाइए, बाप। भेंट करके चल आइए। या समधिनी, या जा। समधिनी। समधी जी। बुझली? जकी भेल रे यहाँ के बेटी रसता में से आ गायबे भऽ गेलै। गायब हो गेलै हमर बेटी? की की बाजै बाबूजी छियै? की बोलै छथिन? ये हमर बहिन बौआ कतऽ गेलै? सही बात कहै छी का। बिदागरी करा के एतऽ से लऽ जाइ छलियै। हाँ। रास्ता में कहलकै बाबूजी हमरा जे है 5 मिनट जायके है। हाँ। आ से धोतिया गेलै जे 3 घंटा रुकि कऽ हम जे है इंतजार केलियै जे अब एतै तब एतै का, लेकिन कतौ पता नहि लगलै। हम पूरा गाछी बिरछी खोजि कऽ एलियै, खेत पथार में से खोजि कऽ देखो अहाँ झूठ बोले छै, हमर बेटी के रास्ता पर कुछो कहता नहि ने देली अहाँ। एलियै। नहि ये हमरा बुझाइ है अहाँके बेटी के लऽ कऽ कोइ भागि गेल ये। आइ ओ कोनो बच्चा छलै कि ओकरा रे कोइ भागि गेलै, की बात बाबूजी करै 1 मिनट, बाबूजी 1 मिनट, मांगे इमरा ने इमहरा। हमरा बुझ पड़ि गेलौ, आ बुझ पड़ि गेलौ ओ केकरो साथ नहि, ओ मंगला साथ भागलो होत ओकरे पोता कान के समधिए धीरे से बोलना। तैं दुआरे तोरा एम्हर हम बजलियौ हँ कि ताकि बुढ़वा नहि सुनै। तो इधर हमरो पता कुमार में एते बड़का गलती केलकै, मारलियै पिटलियै, एते बात कहलियै तैयो छोड़ी आखिर में गलती कह देलकै। तोरा हम कहै छलियौ कि तू नहीं दूसरा बियाह कराई ओकरा, उहे छोड़ा से बियाह करा दे, तेरे प्यार मोहब्बत करे से आइ भाग गेलै समझे, देखी तो छोड़ के केना ओकरा से बियाह दे? ओ गाँव के छोड़ा छलै, हाँ? लोक सब हंसी दूषित केना करा देलै? आ जाहि खातिर हम करेलियै बियाह, आ तू वएह गलती केलकै छोड़ी। आब समझी के की जवाब देबै? की कही गल, कही गल कि भागि गेलै छोड़ा साथे। कही गल नाक का नाक टीक तऽ कटि गेलौ, आब कटि गेलौ नाक टीक। रे हमारा बुझाई है अहाँ के बेटी आ 2 नंबर के छेलैये। समझी जी, समझी जी, हमर बात सुनू ना। हम अहाँ से एगो बहुते बड़का राज छुपैली छल। कोन राज? कोन राज छुपेली हमरा से? हमर बेटी कुमारे में हमरा गांव के एगो लड़का है मंगला, ओकरा से प्यार करे छलै, समझली? तो ओकरा मारि पीट के झाँप पोत के हम अहाँके बेटा से बियाह करेली छल। बुझियौ बुझियौ आइ केहन आदमी अहाँ भऽ गेली का एते बड़का राज के छुपा के अहाँ के रखलियै आइ आ हमरा खोलि के कोनो बात नहि कहली। ओ गाँवे के छौड़ा छलै तऽ गाँव के छौड़ा से केना बियाह करैतियै रहब? रे तऽ हमरा बुझाइ है उएह छौड़ा के चलते बेर बेर अहाँके बेटी अबै छल लैहर, बेर बेर ओकरा से भेंट मुलाकात कऽ अयला आ रास्ता में हमरा से छल कऽ कऽ कहलकै बाबूजी हमरा जी 5 मिनट आँय, आ ओकरा हम 5 मिनट दऽ देलियै। हाँ, सर। हमरा बुझाइ ओतै बजा कऽ ओहि छौड़ा के आ ओकरा संगे फिरार भऽ गेल। हाँ समझी, हमरो सबके उहे विश्वास होय कि उहे छोड़ा के लेके भागि गेलै दाइ। अब अपना बेटा के की जवाब देबै हम, अहीं कहू ना। देखथिन की बाबूजी। जवाब देबै? देखियौ आब हमरा सबसे जे गलती भेल से हमरा सबके माफ कर दू, अपना बेटा के जाओ समझी दोसर बियाह करा देब। हाँ जाथिन बाबू, जाथिन, जाथिन यहाँ से। हमर बहिन तऽ हमरा सबके पगड़ी खसाए देलकै। दर्शक जाथिन। बंधु अहाँ सब की तकै छी का आइ यौ ई मामला जे है आ एहन तरह के जे कांड जे है अहाँके बराबर भऽ रहलै हन, गाँव घरमे बराबर भऽ रहलै हन। दुल्हन के विदागरी करा कऽ लऽ जाइ छै आ रस्तेमे आशीके बजा लै है फोन कऽ कऽ, बुझलियै, आ दुल्हन के उठा कऽ जे है फरार कऽ दै है। तऽ एहन घटना कतेक देखैके भेटलै हन। ताहि दुआरे हम अहाँके वीडियो कऽ कऽ देखेलहुँ हन, एकटा आयना अहाँके समझेलहुँ हन, बुझेलहुँ हन। एहन तरहके काज नहि करबाक चाही। यदि अहाँ प्यार मोहब्बत करै छी तऽ ई बात पहिले क्लियर कऽ दियौ गार्जियनके जे हम दोसराके चाहै छी, हम ओकरेसँ बियाह करब। आँय, आ एतेक खर्चा करबा दै छियै रुपैआ पैसा गार्जियनके आ तहन जे भागि जाइ छियै तऽ ओहि गार्जियनके दिलपर की बीततै? आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे जे गलती केलकै हन ओ लड़की, ओहन गलती अपने सब नहि करब।